देखी तू तोरा तऽ बहुत दिन से सिखबै छियौ। हाँ। सिखबै छियौ ने। आ प्रार्थना एकरा केना के गोर लागि के गाबै छै से बुझल छौ? नहि। नहि बुझल छौ ने? ई खैनी पहिले राख, प्रार्थना कर अपना आरके। ले कहि। बुझली ग? एना गोर लाग। ले गोर लागलियौ। आ गाबी। गाबी हँ। त्वमेव च माता त्वमेव च पिता। त्वमेव च माता त्वमेव च पिता। त्वमेव च बन्धु सखा। तुमे छ बन्धु सखा। आ हम हारमोनिया मास्टर। हम हारमोनिया मास्टर ये चला। हम हारमोनिया मास्टर। हम हारमोनिया मास्टर। हम हारमोनिया मास्टर तू चला। हम ही तो कहै छौ हम हारमोनिया मास्टर तू चला। तोरा मिलतो बड़का बड़का गोला। तू ताहि दुआरे खैह केला। ओते जोर से गाबतै कान में दर्द पड़ै सूर छै। छै सूरी। हमरा से के के सिखले छै मालूम छौ? के सब? अंकल उदास जी। हाँ। बुझली ने गप? उदास जी हाँ। अंकल उदास जी। अच्छा। आ एकटा जे छौ खैनी खेबै गुरुजी? ले लगा। आ एकटा उ छौ ने के? उ कथी ने अदित अदित कहै छौ? अरिजीत सिंह। हाँ। हाँ। उ सब हमरे से सीख के गेलै या। ई सुर देखी। आ स्पीकर लूज छौ तोहर। कान के जाली फोड़ि देबो गुरुजी। ई तऽ अखन की तऽ आ ओकर आवाज देबो भोसले के। कोन भोसले? नहि बुझल छी? नहि। तू केना के हमर चला भए गेली तकर था पता नहि लागल। सुनी। कहि। जेना लगै छै गर्दन में कबुझबा पता लागि गेलै। ई भोसले के आवाज रहो। एहनो के गाना गाबै छै। बाक हरण भए जाइ छै। जेना जे नरिया के पटरू जे काटि लै छै तऽ करलक तहिना ने करै छै। कुछो सिखेबो करबो गुरुजी तऽ खाली हौकै छ। ए सा कथी? ए ई बाजा सीखे से पहले सारे गाँव में सीखऽ पड़ै छै। नीक से सिखाबन तऽ। ओकरे कहै छै ने सा। सा तो तऽ छोड़ तो कथा। सिखाओ ने ई की? आइ सुन न, हाँ। आइ एकोटा विद्यार्थी सब नहि हम एलै। छियै ना। तू तऽ चले ने छी। हाँ। विद्यार्थी सब कहाँ एला एकोटा? एतै की? गुरुजी हम एकटा गीत गाबै। हाँ ले गाब तऽ। सोचा नहीं था इतना जल्दी ऐसा भी दिन आएगा, ये हैप्पी मैथिली इतना सेंचुरी बढ़ाएगा। वाह वाह। बाबूलाल भैया खुशी में कवाली आज गाएगा। बाबू गाएगा, बाबू गुरुजी गाएगा, प्रणाम। बाबू गाएगा। विद्यार्थी लोग ठूस रहू, ठूस रहू, ठूस रहू। अना घुस रहू। आ हीरो कोना घुसकू ना। ओतऽ बैठू ना। और ना घुसकू ना, कने हमर गुरुजी के डिस्टर्ब होइत रहै छै। कनी ओना रहू, भांति चलै छै, भांति। खनियो और खाइ छ? ना। हाँ, खनियो खाइ छ? आँय? खनियो खाइ छ? गुरुजी के सामने में ई बात सब बात नहीं बुझे। हमहूँ नहि खाइ छियै, गुरुजी के बात नहि खिबै छियै। कतऽ रह विद्यार्थी देखला? कोदारि पारै लए चलि गेलियै गुरुजी कनी। ए तऽ कोदारि पारै वाला कहूँ की कहै छै संगीतकार भेलै यऽ। चाय बेच के इंडिया के अनके जे मोदी प्रधानमंत्री भए गेलै आ हम जे छै से कोदारि पारै छी तऽ नहि सीख सकबै। सहिए कहल ने। ठीके कहै छै। ठीके कहै छै ने। अच्छा ले। हम सही एना बात सही कहै छियै। नहि से तोहर लक्षणो लागै छौ। हम आब तू हाथ तऽ सिखा ने दिअ हमरा। हम सिखा देबै गुरुजी के, अहाँ सिखा देबै ओकरा। अरे नया नया हमही सिखा देबै हेतै। लिअ अहीं सिखा दियौ एकरा। हमही सिखा देबै। दोसर करै नहि ने तकरा हम सिखेबै। हेतै। लिअ एतऽ से दाबियौ बुझलियै ने तऽ? हेतै। आ जोर से साफ से शुरू करियौ। हेतै। भेलो खनी? हँ लिअ ने। ला। सहीटा लऽ लिअ, हम तऽ नहि खाइ छियै। नहि छोड़ि दियौ, ओ छोड़ा आयल रहै कहैत रहै हमरा देबै। हेतै लिअ। गुरुजी ओ ने हमरा ताकियौ तऽ कथी ने छै। चलि गेलै। कहाँ छै किछो? ओ एहिना ओहिना लगै छै ने मोटरसाइकिल लागै छै। गुरुजी कहाँ बाजै छै? अरे तोरी ओहिना बजतै, एतौ दाबऽ पड़ै छै। ओकरो दाबऽ पड़ै छै? हँ। ए हेरो तोरी के, हम तऽ कहै छली कि जहित ना तऽ दाबऽ पड़ै छै नहीं। ले हम सिखा दै छियौ। हँ। गोर लाग एकरा। गोर लगबै? हँ। अच्छा, गोर लगलियै। हमरो गोर लाग। आँय? हमरो। अच्छा, लगलियै। हमरा। आँय? अखनी हम छी गुरु, हमरो लागल। ओ उएह छी जे गुरु। सिखबै छौ गुरु, हम तऽ बड़का गुरु महागुरु छियौ ने, ई गुरु भेल हम महागुरु। अच्छा ठीक छै तऽ, अच्छा लगलियै, गोर लगलियै हम। लागल? हँ। हँ, पहिनो से हम गोरे लगै छलियै, कारी कहियो ने लगलियै हम। गाना नीके करै छल। ले गाबा, हम जे कहबै से। हँ, कह। सुन मेरे आ हम वएह कहै छियौ। तब हम जे कहै छियै से कर। ए गुरुजी, कोन कहाँ गुरुजी के दादा ने चेनी से सुर सिखा ई सुर दै छै, तू ताल पकड़ै छी, सुर सुर। अहाँ दै छली दोसरे रंग सुर, आ ई दोसरे रंग सुर दै छै। सुन मेरे पारो। आ सुन मेरे पारो, कहा के जे सिखबै छौ से सीख ना। अच्छा अच्छा। सुन मेरे पारो। सुन मेरे पारो। पारो। सुन मेरे पारो। आ, सुन मेरे पारो, दिल के टुकड़े हो गए हजारों, ऐसन गुरु के झाड़ू से मारो। हाँ। सएह ने कहलियै गुरु, अखनी अहाँ कनि कान हमर ऊँच सुनै छै ताहि दिल दुआरे। के टुकड़े हो गए हजारों। दिल के टुकड़े हो गए हजारों, हाँ। एक रख लो, बाकी मेरे मुंह पे मारो। गुरुजी। सबको नमस्कार। मिल के गुरुजी के झाड़ू मारो। यो गुरुजी, नमस्कार। नमस्कार नमस्कार। गुरु तो ही छी। हम कहलिए हम ही छियै। दोसर कैलेंडर ले कते आबै छै से देखै छी, एकर या। तब तखनी से हम कहै छली कि गुरुजी सिखबै नहि। उ गुरु अगर मतलब गुरुजी अहाँ छियै? हाँ गुरुजी, तू हम तक- छियै। नमस्कार, अहाँ छियै गुरुजी? नमस्कार, हम नमस्कार। हारमोनियम बजैत रही, हम कहलियै इएह नमस्कार छी। नमस्कार, बैठू। एकरा बैठ, एकरा। के छी, चला छी। एकरा बैठ। ना, एक कता बैठू। नहीं, एकरा बैठ। अकरा एक कता बैठ, ओकरो एक कता बैठे पड़त। ना, एकरा कता बैठ ना, ई कता बैठतो, ई कता। बैठू ना। गुरु तू छी कि हम छियै? बैठू ना। बैठे छियै। बैठ ना। गुरुजी कहते तब ने बैठबै, आयल छै काम जे काम। कहे वाला हमर काम छै, बैठू ना मैया, तू ओतऽ बैठ, बैठ ना मैया। बैठ जाइ। अतऽ बैठू ना, अतऽ अतऽ। अतऽ बैठ। अतऽ बैठू ना। हे चुप कने ऐ, कने लग में बैठे छै तऽ नीक से सीखै छै। देखी ना मैया। ए, ठीके कहै छै बौआ, कनि नीकसँ घुसकि कऽ बैठ ने। ए। हाँ। ई संगीत विद्यालय छियै। हमहूँ कहाँ कहै छियै ई धर्मशाला छियै? तऽ तू एना लुपुक सुपुक कथी लए करै कहाँ छी? लुपुक सुपुक करै छी? देखियौ तऽ। देखी तऽ केहन बढ़िआँ संस्कार छै। संस्कार ए छै। डुप्लीकेट गुरु, ए कते हाँ, रख। चुपचाप गुरुजी। बैठो, कान पकड़ के हमरा भगा देखै दे। छियै केना केना कहै छै। कोना कोना एलियै माताराम? गुरुजी, हमरा एकटा बेटी छै, की पढ़ेलियै लिखेलियै बड़ बढ़िआँ। कहलियै कि लोक कहै छै ओहिठिना माने संगीत सिखै लए जाइ छै, गायक बनै छै, कलाकार बनै छै, तऽ हमरो पता लगलै गुरुजी, एलियै, हमरो बेटीके कनि सिखा दिअ तऽ हमरो बेटी कलाकार भए जेतै मुलकट एकदमसँ। संगीत सिखै लए एलै? हँ, बेटीके नाना ई संगीत सिखै लए तऽ कनि। हमर नाम के कहलकौ? ओना तऽ हमर नाम प्रसिद्ध छै, बुझली ने गप। लोक सब बाजै छलै, हम ओतहिसँ सीख कऽ एलियै, तऽ नाम ठेकान कहलकै तब ने एलियै। अरे गुरुजी, पैसो तैसो लगै छै एहिमे सिखैमे? नहि नहि, महिलाके छूट देने छियै, पुरुष सबके मात्रे लै छियै पैसा। सएह कहलियै, कते पैसा लेबै? पैसा नहि लागतौ, आइ से एकर क्लास चालू छै, बुझली? हे गुरुजी, गोर लगै छै। हमर बेटी देखियौ कते देखैमे नीको छै, की खूब बढ़िआँसँ छी। सिखा देबै। मैया, देखी ने एकरा तखनी से की की करै छै। गुरुजी, एकरा एकटा के दियौ, ई बड़ खतरनाक। नहीं नहीं गुरुजी, वही ना कहिए, मारबो ना, नहीं नहीं, जो नहीं जो। बड़ी खराब चल। ना, हम इतना ठीक छी। अच्छा मैया, अहाँ जाउ, बुझलियै ने, हम समझा बेसी देबै। लबर लबर कर छी तू, भगा देबो। जागे। अहाँ सिखै जाउ, लेल तू चुपचाप। हम सिखा देबै। जे जे कहतौ गुरुजी गुरुजी, से से पढ़िह। एहिठिना पछाड़ी में भूर छै, कथी ले? अब बहुत ओइ तक तोरा हवा नाकमे लै छै। कथी लए भूर छौ? ई सांस फेरे ले। हाँ, तऽ एना वएह साँस फेरै छै। ओकर नाक कतऽ छै? हाँ। एहि दऽ गाना निकलै छै, हारमोनिया गान में जाइ कखनो छै कखनो तब सीखै बेसी छै। ज्ञान गाना एहि दने निकलै छै। हम ना कहै छियौ। गाना। हम तोरा सिखा सिखा दै छियौ, सुन। हमरा गाना सिखल ये जेतै? हारमोनिया के कखनो कखनो गैस भरि जाइ छै ने, एही बाटे पा दै छै। केहन केहन बात चेला करै छी छी, केहन चेला छी? ठीके कहलियन गुरुजी। ई नाक छियै, नाक। नाक छियै। हाँ, ओकरा जे हवा लागै छौ न। स्त्रीलिंग तो हेतै तऽ। हमरा बेटी के नहि हमरा देखल सिखा दिअ जल्दी। आन दिन से आब हम बेटिया फसकरे चलि हाँ, ठीक छै मैया, अहाँ जाउ, हम सिखा जाइ देबै। छी। जाउ जाउ। कनि नीक से गुरुजी हे सिखा देबै कनि। एकदम बड़ बढ़िया से पढ़ेलहुँ सिखा देबै जे लिखेलहुँ। नाम लेतै उ जे फेर घुरि कऽ एके कोनो बेर गुरु में नहि ई धाय देतै। सिना पकड़ि लेतै, बुझलियै? पकड़ि लेतै। बड़ी कंठ छै, बड़ी दिमाग के चलत। हाँ, तखनिये से हम देख लेलियै बड़ा। ले दाइ, जे जे कहतौ गुरुजी से से पढ़िए। गुरुजी, एकरा आर पर ध्यान नहि दिअ, गुरुजी पर ध्यान दे, जे कहतौ से अच्छा, कर ले, बुझलियै? हेतै। सिखबी तब ने दू पैसा कमेबी, गुजर जेतौ, एते पढ़ेलियो कथी लए। अच्छा हेतै, चिंता नहि कर, नीक से सिखबै हम, ले जो। कने चलो दिशा। जाइ छी गुरुजी। ठीक छै, जाइ ठीक छै, छी। ठीक छै, एकदम ठीक कनि छै। हमरा बेटी पर सुरता हाँ, देबै कनि। सुरता, हम तऽ बेसी सुरता देबै। ए जो ने घुसकी ने। जाइ छी। देखबै हमे। गुरुजी जे जे कहतौ से ध्यान दिहे, नहि तऽ हेतै। दिमाग के मोट ओहि भए ठाम नहि जेतै। बैठू ने, ओतऽ बैठू ने। चल तेरी के। ले हम जाइ छी, सबके हेतै नमस्कार। मैया, जाउ। गुरुजी, हम एकरा चल आराम से ना, ओतऽ बैठ। खा पी कऽ सुति रहियौ। की नाम छै बुचिया हम अहाँके? नहि एबो। सीख के आबिहे, सिखै लेल तऽ सीख के आबिहे। चल चल, हम घर तक नहि एबो। की नाम छै अहाँके? निशा। निशा, आहा, निशा रे। ओए निशा, निशा तऽ ओहिठिना निशा, निशा तऽ ओहि के दाबै छै, निशा छै। ई सुर छै, सुर। निशा रे। विद्यानंद रे कहाँ छै? ई पटरी छियै। तऽ विद्यानंद बिकाजी रे लोक नहि छियै। छौड़ी के नाम पर कहै छी निशा आ विद्यानंद के नाम पर कहाँ छै विद्यानंद? हाँ, हमरो नाम कहाँ छै? हमर नाम पर कहाँ छै? सबके नाम पर छै। कहाँ छै? हमरा देखा दे तऽ हम वएह दाबबै। आ स्पेशल क्लास छियै, पहिला एकरा सिखेबै, तकर बाद तोहर सिखेबै। अच्छा ले, तोहर पाली छै, गाब तऽ। की गाबै छी तू? गाना? हाँ। हमरा कहाँ सिखेने छियै गाना? नहि सिखने छी? कहाँ सिखने ले छी? गाब। हाँ, कहियौ। सा। सा। चुप! तो जो तोहर क्लास भए गेल, काल्हि 2 बजे आबिह तू, जो। 2 बजे? हाँ, 2 बजे आबिह। हमरा गुरुजी पर शंका लगै छै। हमरो तहिना बुझाइ छै, रुक ने, जो ना हम हम जाइ छी ओने से सीआईडी करब। हेतै। हमरा बाबू, सिखाउ तू ना गाबऽ तऽ। गुरुजी। हाँ? तू गाबऽ तऽ। कथी? अते दिन से की सिखली है? गाना। हाँ, तऽ गाब। गाना नहि सिखना छै हमर नाना। तऽ तू चलि जो, काल्हि खुना भोरे में आबिह। ना, हम नहि जेबै। जो, काल्हि नहि 3 जेबै। बजे आबिह तू, जो। तू गाना। जतऽ। ई करा, एकर एकर पाली गेलै ने, ओकर पाली जो गेलै, तोरो नाना के पाली गेलो। घर जल्दी जो। जो। जो जो जो। सुनू ने। हे हे। हम जाइ छी ओहिठाम खड़ा रहबै। हे हे। जो ना। अहाँके की सब आबैया, गाबियौ तऽ। पागल छै गो बाबू को। कथी गाबिए? गाबियौ ने, कोनो गाना आबैया। गाना गाबिए? हाँ, गाना गाबू तऽ। अच्छा। गाबू ने। कोन गाना गाबिए? रुकू ने। अच्छा ठीक, गाबै छी। तोहर ससुरा में, तोहर ससुरा में जाके जानू किनबो जमीन, ओही बैठेबो आटा पेरे के मशीन। ई कोनो गाना छियै? तऽ ओ कथी गाना छियै? सीखै छै ना। कथी सीखै छी? एहिठाम सुर ताल वाला सीखै छै, सा रे ग म प ध नि सा। अहीं तऽ कहलियै गीत गाबू, तऽ गीत गाबि लियै, भए गेलै। यौ, कतऽ यौ, कतऽ यौ? हारमोनियम सिखबै ने, यौ, अतऽ बैठू। ई हाथ लग एतऽ के दियौ। ई हाथ? ई हाथ दियौ एतऽ के। हँ। हँ, ई हाथ कोना यऽ? हैया। हँ, ई हाथ एहि सब पर दाबू एखन एखन टाके। अच्छा, हेतै। हँ, लिए, दाबू। कहाँ बजै छै? एकरा एना एना करियौ ने। अच्छा, ठीक छै। सा। कहाँ बजै छै? एकरा के हाथ लग सा। रे। हम सात पहिले, अहाँ रे कहबै। अच्छा, ठीक छै, ले ले ले। सा। सा। रे। रे। ग। ग। म। एतऽ दियौ ने हाथ यहाँ। देलियै तऽ। हँ, एहि हाथसँ की कहै छै, एना एना करू। अच्छा, हेतै। गुरुजी नमस्कार जी, गुरुजी। नमस्कार नमस्कार, ओने रहू एखन। ई गाना सिखाबै छै कि छोड़ी सबके पटाबै छियै? हे, चुप। की करै छियै? ए ए, संगीत मास्टर नहि छियै। तऽ के छियै? बैंड पार्टी में जाइ छै, लोग के पैसा लै छै, गाबै छै नीक। चुप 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 गाबै चुप छै। पोल खोलै छी हमर? सब छै। हँ। ठीके कहै छी। हम सच्चे कहै छी। गो बाबू एते गो। बढ़िआँ, सुनू ने, एते बढ़िआँ से बजै छी। तोर सुनू ने। कहि देबै तभी हमर हाथ पकड़ै छै ने बौआ। हँ, ए। सुनू ने, बैठू ने, सीखू ने, जाउ ने। ए। तोरा तोरा रो फलना बेटा छी ने तू। ए, चिल्ला। तोरा। कथी है तोरा? चल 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 बड़ू, चल भाग। ए, सुनू ने, ये ए, सुनू ने। भाग बेटा से। जो विद्यार्थी सब रहे सो ई कतऽ से ई फलना बेटा चलि एलैए, सब हमर पोल खोलि देलकै। एक तऽ कोनो से एकटा नमूना पेश आयल रहै आ सेहो खतम भए गेलै। आब इहो बिजनेस चलैवला नहि छै। आब लागै छै तरकारिए फले फूल बेचऽ पड़तै। इहोमे आब गुंजाइश नहि रहलै। जो एक आधटा कलङ्ग आबै छलै, सेहो नहि आबै छै। नमस्कार, ई हैप्पी मैथिलीके अखनी अहाँ सबके नीक लगैए तऽ सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू। लाल बटनके दाबै लए कोइ नहि भूलब, दाबे टा करब। बहुत धन्यवाद।